शादी बियाह के घर में भरि राति जगलू हम आ सब अखन तक घोड़ा बेच के टांग छिड़िया के कोई ओन्नी सुतल है, कोई ओन्नी सुतल है, कोई दुल्हा के बरियतिया सबके पुछनाहरो नहीं कि कनी चाहियो बना के दिए। 2 सेर दूध छलै, 2 सेर दूध आ से सबटा फाटि गेलै। ओतेक दूध बचलै यऽ, वएह दूध दऽ कऽ चाय जे बनौली कारी लोहाट बनि गेलै, चाय कारी लोहाट बनि गेलै। की करियै आब, केहनो चाय बना के दै तऽ पड़तै ने हमरा ओकरा सबके। घर दुआरमे लोकके बादमे देबै, लेकिन जाइ छी पहिले हम दुल्हा सबके दब छै बरियतिया सबके की कहतै, कतऽ बरियतिया सब से नहि जाय। गे दाइ गे दाइ, ई केना कुर्सी सब तर छिटल उटल है बुझक। गे माय गे, ई ऐंठ पत्ता पर हाथ दऽ के बुढ़वा केना सुतल है दुल्हा के बाबूजी बुझत आँय। के दैया के दैया, ई कोन बात हते, रौद उगि गेलै आ सबके सब अखन सुतले है के रौद केकरो नहीं लगे है किया। बाबूजी है बाबूजी उठथुन ना। बाबूजी नहीं अयलै है, नहीं अयलै भूकंप। की करै छथिन ई, कैला सुतल छथिन ऐठ पता मुँह धऽ कऽ? की करू, खाय पिए ला मिलबे न कर तऽ की करू? खाय पिए ला नहीं मिललै हिनका? की कहै छथिन, रातिमे तऽ खयबे केलखिन नहि? नहीं सूते के व्यवस्था है नहीं किछो है, मच्छर काटत भाई के कुर्सी ओढ़ के सूते है। मच्छर काटल तऽ कुर्सी ओढ़ के सुतलखिन तो क्या करे तो? हे भगवान, तब हम केकरा केकरा पर ध्यान दिए। ई लथुन चाय पी ले। नहीं हम चाहता नहीं पियेंगे, झूठे का स्वागत करने के लिए आए हैं चाय। ओह, चाय पी लेथुन ना। बाप रे बाप, भर रात बज के पी लेथुन। क्या कर, हम नहीं पियेंगे चाय। नहीं पीथिन कोई बात नहीं, सुति रहथुन फेनो, सुति रहथुन। हाँ अब ई के कर, ई कान के कर देखा है, मुंह के मर है। के my के my, ई तो बड़ है। अब बुझे केना के सुतल है, केकर साया पेर लेने है मुड़ी में। के दैया के दैया है हैयौ यौ दुल्हा सरकार, बाद में फोप काटब। सिंदूरदान भऽ गेलै। के दाय के दाय, बुझ भोरहरमे में सिंदूरदान भेलै, कहै सिंदूरदान भऽ गेलै। या उठू ना, नींद से जागू ना यौ, सूरज कपार पर चढ़ि गेलै से अखन तक सुतले छी। ये उठू ना, हे चाय ताय पियू ना, उठू ना। समझे मुरवान कऽ के तार भाग जेतै। रो गई म्या गई, उठू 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 यौ, हाँ उठू ना, समझी मिला नहा के बाप के ला यौ दुल्हा। उठू ना, ई कत से साया पेर के कत घुस के सुतल छी अहाँ? मौसी। हे भगवानी, हम मौसी नहीं, हम सरहोजनी लागब। जा जा, कत घुस गेल छी, निकलू बाहर। और जगह अहाँके नहीं मिलल छ तऽ एहि तर में घुस के सुतल छियै? फट, हमको कहते हैं और जगह नहीं मिला हैं? ये कबर कोई खोजो पुछार किया कि मेहमान कहाँ है नहीं आए हैं? तऽ बिना खोजले अखन मिल गेलियै? अरे सिंदूरदान किए, आज जब सिंदूरदान हो गया तब हम वहाँ से भागा भागा आए, हमको नींद बर्दाश्त नहीं हुआ और कोई कहबे नहीं करा कि सुतने के लिए, तब आके हम यहाँ पे सो गए हैं। बुझक एक रात मच्छर हमको सुतने नहीं दिया। भोररिया में आके नींद टूटा तो हम कहते हैं कि आप सुत रहते हैं तक बाद हम उठेंगे। बुझ ए लिया, उठली तऽ चाय पी लियौ, चाय पी लियौ। सब तरह हम बौआ रहल छी, अहाँके बाबूजी से नहि चाय पियै छथुन। बाबू नहीं चाय पीलकै? नहि। कतऽ है बाबू? उठ बाबू लिअ। कतऽ है? आ, देखू कतऽ है बाबू अहाँके। बाबू कथी है? देखियौ देखियौ अपन बाबूजी के, ई ऐठ पत्ता पर सुति के की कहि रहल यऽ। ई बाप हमर देखक केना अखन घिना तऽ उठा रहल। देलियै यऽ, आ से देखू कनी। आओ बाबू, आओ बाबू। मोर मेहमान के छी आओ। छै। हम पूरा सर कुटुम जे चप्पल खोलने चले सब ओ चप्पल पर तू सुतल छ। आँय? तो की करिए? ई जुट्ठा कुट्ठा पर हाथ रखने चला। छी, छी, साफो छी। नहीं किया तो क्या के उंगली लगा के तो हम सुते। ई बगे कुर्सी ओढ़ के बगे सुतल छल, मच्छर तत कटलक बुझा। ठंडी से लागे छल, हवा उठले। हौ तो तोरा तो गमछा छला, सोफा खाली छले, यहाँ पर पैर रहता ना। गमछा में तब कान में घुस जीते मच्छर तब की होती? ओढ़ लेथुन तऽ केना घुसि जेतनि? आ ई चप्पल के सिरमा लऽ कऽ सुतल छलखिन हँ। बुझा त सिरहन्ना में ई पूरा चप्पल पूरा कुटुम के रखने लोग छै। सर कुटुम सबटा के चप्पल लगा सुतल। उठा उठा उठा, चाय पी ले भक्त तोरा। चाय भक्त पी लो, तोरा। बैठो तो आराम से नीक जी का आदमी जी का। हमारा सिस्टर कहाँ गई? अब हमरा की पता अहाँ के सिस्टर कतऽ गेल, अहाँ सबके ने पता होय के चाहिए। बुझिए हाँ? बुझिए, हमारा सिस्टर के कोनो पता है ना चल रहा और है लोग एकर। सब कतऽ गेलै, बरियती सब कतऽ भागल? अरे हमार बहनोइयो ने दिखाई दे रहा है, कोई दिखाई नहीं दे रहा है, किधर चला गया नहीं चला गया। हाँ? हे भगवान। बाबू। हाँ। हो बड़का मेहमान कतऽ गेलखू? नहीं हम देखलियो बौआ। बुझा आ दाय कतऽ गेल? हम तऽ सुति रहल, कमहर गेलै के से तऽ हम ध्याने नहि देलियै। बाप के आयल हो आबै सब सब दिस कन आय। अहाँ चाय पियो, हम देखै छी। लाओ कनि देखे तऽ कतऽ हेतै हमर सिस्टर तऽ हमरा कहब। अच्छा ठीक छै, देखब तऽ कहै छी। सबके ठीका लऽ कऽ हमही घूमै छी। ई बुढ़बो कतऽ गेल है नहि गेल है से नहि जानि, कतऽ देखिए हम। गे दाय गे दाय, बर के बहिन जरी बाबूजी सुतल छथुन। गे माय के, अगर बर देखते तऽ की कहतै? के दैया के दैया, रोकिन को लाज लाज होय है बूढ़ बिरदा के किरदानी। बाबूजी बाबूजी। बुझिया ऐं एते प्यार किया मोलायम लगै है, जेना बुझाइ है कुटी कट्टा से कोई छीन देलकै हन टांग के, तहिना मोलायम लगै है। बाबूजी। ऐ। हिनकर टांग नहि छनि, हिनकर टांग नहि छै उ। रे रे के छै बेठुल्ला के बेटा? ऐ ऐ टांग हटा ना गर्दन पर से। कोनो बेठुल्ला के बेटा नहि, बेटी छै, देखथुन ने पहिले आँखि खोलि कऽ। जा बेटी है। हाँ, ई बर के बहिन छथुन। आई रे बाप, केना ए, कहियो कऽ सुतल छलखिन? तऽ एतऽ ओछाइन पर की करै? एकरा पंडाल में न कहतियै सुतै लए? के आँय? माय गे माय, बेटी जाति के हम पंडाल में सुता दितियै आ ई के सुति रहलखिन यहाँ पर आबि कऽ? आँय? की कहै छी? हिनका हमरा दूरा दरवाजा तऽ नहि। राइते से आँखि लहरै है कऽ, खरूबा टिरीबा बरातिया सब फटक्का फोड़लकै आ हम गेलियै फटक्का के आगि बुझाबे, कहलियै जे नहि धेलकै, घर छलै, घरमे आगि लागि जैतै, आ से तते कसि के नहि ब्लास्ट केलकै कि देखियौ आँखे हमर जे पूरा झरकि गेल। ई पूरा तऽ आँखे ई झरकि तऽ होही के छलै, कियाकि अपने आप के 30 मारखान समझै छथिन तऽ की होतै? आँय, अखन तऽ जब ओ सब देखथिन मेहमान सब तऽ की कहतै, की ए, कहतै हिनका ये सबके सोचै छथिन। दाइ, ये उठू ना ये। बुची बुची, उठू, उठ जा बाबू। बुझिए। उठू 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 उठू, भोर भऽ गेलै, उठू। हमरा ओछाइन पर कथी लए चलि एली अहाँ? हिनका तऽ कम से कम देखे के चाहिए। आँय? चाहिए। बूढ़ छथिन कि बूढ़ के झड़ छथिन ये? ला ला। बुच्ची, सबसे मुँह तऽ ढंग से पहिनाउथ। बुच्ची उठू, अहाँके भैया तऽ कहिया। उठू उठू दाय, भोर भऽ गेलै, चाय पियू, खाना पीना खाय के छै। उठू दाय, उठू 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 बाबू ने है भैया बुलाबैया। चलू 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 चलू, उठू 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 उठू। ये सरोजनी। हाँ। ये मिललै हमर बहिन। हाँ हाँ हाँ, हैया सुतल जा, सुतल या। बुझा। यौ लेमहान रे, बहिन के उधरे ना सुतैतियै आँय पंडाल में, ई हमरा ओछाइन पर सुतल छै कऽ। अतऽ सुतल छलै? हाँ। आ बुझा कऽ हम पूरा पंडाल में खोजै छलियै कतऽ हमर सिस्टर चलि गेल। सिस्टर, ओ मेरी सिस्टर। भैया। उठिए। जे उठिए उठिए। भिनसर भऽ गेलै, दिशा फिर आउ आ ओतऽ बस बीटी है बगल में। बाबूजी। आँय? की बात करै बाजै है छथिन? कना। लड़की छै, कोनो लड़का नहि छै, कहै छथिन बसपट्टी में। आँय, तऽ लड़की तऽ की दिशा नहि फिरै लड़की? आँय? बुढ़वा पगला गेलै लगे। लड़की हटतै नहि? आँय? छुरछुरी दाय गे, छुरछुरी दाय गे, सिस्टर उठा उठा। हाय, उठा। हाथ पकड़ के उठबियौ ना। आब उठ उठ। ये उठ। उठा। जा, चाय जा, ताय पिया। उठ। फ्रेश हुआ, फ्रेश हुआ। अरे बिदागरियो करबाबै के है जल्दी से। उठू दाय, ई लिया चाय पी लिया, लिया। मूड फ्रेश कर। अरे आदत नहीं ने है सवेरे उठे के, नहीं आदत है तई के चलते। नहीं, मुझे टॉयलेट जाना है। ओ टॉयलेट? टॉयलेट जेतै, टॉयलेट जेतै। हटुए जेतै। अरे निकास बारी करे ले जेतै। ओ निकास बारी बात करेला करैया ई सब। अच्छा अच्छा। आ हम हगाय अबै छियै। जा, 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 जा। आँय? ई केहन बात बाजि देलखिन? पसबारि देखा दै छियै पसबारि। अरे केहन बात करै छथिन आँय? अरे हमर बहिन, हिनकर बेटी दाखिल हेथिन आ तकरा कहै छथिन हम निकास बारी करा दी। हाय, चुप रहू। कुटुम के हमरा जे देख रेख केनाइ हमर फर्ज है, कियाकि हमरा दूरा पर न है। आँय? बुझी ई चुप रहथुन आ कोनो भी बात सोच समझ के बाजथुन। की ताहि के हम लऽ के जाइ छियै। अहाँ जाइ छियै? या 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 या। कहे के चाही ना कि हम जाइ छियै। छमै के बेसी आगे तऽ की करियै? जाओ जाओ। ई लेथुन चाय आ जे दाइ। जते कोई बचल छै हुनका सबके दऽ अबथुन। अच्छा ठीक। चल। ठीक। चलू बुझी, चलू तऽ। जा सरोजनी के साथे जा। चल। आ निकास बाद केने आबा। चल। ल जियो ल। हाँ, लऽ जाइ छी। अहाँ बेफिक्र रहू, हम आबै छी दाइ के लऽ कऽ। चल। जो तोरी वाला के तऽ ई साया जे ओढ़लियै से ओढ़ले रहि गेलियै। आँय, एकरा खोलि के हटेबै ने, लोक सब देखत आ दुसबे करत। देखियौ देखियौ देखियौ, अलबाठी केना सुतल है का देखियौ। ऐं, सब दिन के घरहगनी पठगनी भइए गेलै ई। ऐं, अखनो ढंग है सुतै के? देखियौ तऽ पूरा देह उघार है का, पूरा देह उघार है। आ एना कहीं दुल्हिन सुतलै हन? अखनी बराती दूरा पर से गेबो नहीं कैल हन कर कुटुम सब। आ से देखियौ अब ढंग नहीं सुतल है का। अगे दाई गे फूल दाई, उठ उठ। भैंसी नहीं तू सुतल छा का? तोरा त त रामलीला में भाग लिए का चाही सुपने खा के। हैं? बाजू बाबू। बुझियौ त एना का सुतै है लोग? दुल्हिन छी, विवाह शादी भेलौ हन, तरीका से न सुतबे पड़बे। बाबू 4 बजे भोर में एलियै ने तऽ नींद लागि गेल छलै। बुझियौ आब तू से घर जा रहली हन, ढंग ढूंग से रह। केना सुतबे, केना बैठबे, केना जे सास से बतियेबी, केना ससुर से बतियेबी, केना से बतियेबी, तरीका से। अखनो तऽ लूरि बुझि सीख। ठीक है बाबू। चाय पी। सब चाय पी लेलकै आ तू जे अखन तक चाय नहीं पीले हन। भाभी। क्या? आप मुझे कहाँ लेके जा रही है ये जंगल में? अरे अहाँ नहि कहलियै टॉयलेट वएह कर बोलऽ के जा रहल छी। ये जंगल में? हाँ। ये जंगल में? हाँ। घर में केकरो टॉयलेट टॉयलेट नहीं छै। एहि गाँव में केकरो घर नहीं, केकरो घर नहीं, सब कोई गाँव घर के एम्हरे अबै गाछी वृक्षी में। हाँ। किसी के घर में टॉयलेट वगैरह नहीं है? जरूरते नहीं पड़े है, ओते गाछी छिते है तैयो मकई जब बड़का होय है तो मकई में जाए है, नहीं तो रहरिया में, आ नहीं जब कुछो रहल तो बस पिटी छिते छै तो वही में सब कोई गेल। चलो नहीं तो शर्मा, अहाँ शर्म किया करै छियै? अहाँ आप बैठो। लोग को तो साजने के लिए बहुत है, लेकिन शौचालय बनाने टॉयलेट बनाने के लिए कुछ भी नहीं है। ओह, के ओते जेते करे ला, ओते मेहनत ओते खर्चा, ओते गाछी वृक्ष खुला छिते है तैयो करतै। चलू। लड़की टड़की सब जाते हैं। हाँ हाँ, मर्द पुरुष महिला तहिला सब एम्हरे आबै है। मर्द एक साइड भ गेल आ मौगी मेहर एक साइड भ गेल, दुनू तरफ भ गेल दुनू कोई। अगर कोई लड़का देखेगा तो? तब की होतै, धाई देबर उठ जेतै, अपन कपड़ा सरिया लेतै। हाँ। अब तो नहीं मुझे होते लगी है, अब तो मुझे जाना ही पड़ेगा। चलू जाना की पड़ेगा, चलू हम देखाबै छी अहाँके, बैठै छी। देखू हम एतऽ रहै छी, अहाँ एहि गाछी के पीछे चल, पीछे, ठीक छै? ठीक है। हाँ। लेकिन मुझे लगी जाना तो पड़ेगा, कभी मैंने लाइफ में ऐसे नहीं गया है इधर। अरे कोई बात नहीं, कभी कतार भऽ जाइ है। अब नहीं, गाँव देहात में चाहबै कोई शहरी वाला देखेगा चीज तऽ तो? केना होतै? नहीं कोई देखतै, कोई जे अयतै न तऽ माँ के पुक्की पारि देब तऽ अहाँ उठि जायब। ठीक छै? जाउ अब जाउ। तो मुझे जाना ही पड़ेगा। जाउ जाउ जाउ, एहि गाछी के बगल में बैठ जाउ। पता नहीं लाइफ में पहली बार फर्स्ट टाइम आया हूँ। ला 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 ला। ओह my God, मैं क्या करूँ? रात में के छोरी तोरा कितने लाइन मारलियो पर तू हमरा हाथ पटले नहीं, पर आई मौका छे तोरा आई छोड़बो ने। बात चुलवा बेटा बढ़िया जगह आया अड्डा मारले। इधर आ। अरे भाई छौरी हमरा इम्हर बजा रहल छे, बुझ पड़े है हमरा नंबर देते जाइ छी। हाय। हाँ हाँ बोलू, नंबर लेबे की? ये लो तुम्हारा। तू हमरा थप्पड़ मार देलही? तू हमरा गांव आके हमरे तू थप्पड़ मारली? शुक्र कर चप्पल नहीं खुला, थप्पड़ ही मारा। ठीक है भाभी भाभी बचाओ भाभी भाभी। क्यों मैं क्यों मैं के क्यों उठा के लेके जाए है? देख दिया उठा कैसे रहे है? कभी बार है है है, रुक, छोड़ छोड़ छोड़। कोई मियां गए हाय, केहन छी अहाँ या? केना करै छी? सर कुटुम के साथ एना लोक करे है? मारलकै? थप्पड़ मारला? हाँ। तो किया कोनो गलती के ना होबे ना दाई, किया थप्पड़ मारले? कथी केलकै ये? भाभी ये ना मेरे को चुपके से देख रहे थे। छुप आपने तो छुप बोला का? हाँ, आपने तो बोला था कोई नहीं देखेगा। है ये चुप केहन चुपके छियै? से देख रहे थे। लाज लिहाज नहीं होया कनिको? आँय, लोग बाहर भीतर बैठे त छुपके से देखबै आय, छुपके से शरम करू। देख लियो भाभी, अहाँ गांव घर के छियै, ऐसे कुछ नहीं कह रहल छी, परंतु एगो बात सुन लियो। कथी? एहि छौड़ी के तो हम आइए तक टपका के रहबे, जेना होय किया नहीं है आइ जाओ। ओकरा टपका के रहबे हम। चुप जा, जा ले से जा। कहलकै जकर उक नहीं तकर फूक भारी, कहलकै कहाँ ठीक टपा छै कर। एगो बात सुन लियो। है कथी? है आइ आइ ओकरा शाम तक नहीं उठा लेलिए तो हमरो नाम चूल्हा नहीं, याद रखबे। अभी तक फिलहाल जा रहल छी, कियाकि उ हमरा आँख में धंसि गेल हन। दूर जा, मरबा रहन धोखा उठा ले कहाना। कहलकै जे दूर, मुझे ये गांव में नहीं रहना, इधर जा, इतने जा, जा, गंदे जा, लोग देखी, रहते हैं देखी। इधर। नहीं कानू मैं नहीं भैया खिसिया को जाके बोल नहीं दूंगी। खिसिया। हे, हे, हे। जे भेलै से भऽ गेलै, ओहि बात कानू नहीं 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 कानू धाय। आँखि में जे है फटक्का जे फोड़लक है बरतिया सब, से आँखे पर आके फूटि गेल। ऐं तखनी से आँखि लड़ै है कऽ जाइ छियै कुटुम सबके। देखियौ देखियौ देखियौ, छिंदी से जे बरतिया सबके देखै छियै, आँय कुर्सी के कोन दशा कऽ देलकै। हूँ? देखियौ, हूँ? ई जे टूटते फटते टेंट वाला हमरा जुर्माना लेत कि नहि लेत, लेत कि नहि लेत जुर्माना? की कहै छी? यौ यौ समझी समझी, बुझियौ जेना बुझाय भैंसी बेकस बेच कऽ सुतल है। यौ पाहुन, यौ यौ, कथी ला थुथना लटकल है? बस, बाप के हाल हुआ ला कितना लड़का रहेगा? हाँ? जा जा यौ, आँखि देख कऽ उठलियै ना? हाँ, आँख देख के हम उठे हैं कि आँख देख के आप उठे हैं? एना किया ललकाय रहलियै? हम अहाँके ससुर छी। अरे ससुर है तो क्या हो गया, क्या हो गया? बुझियौ। आपको सरतिया के ई मजाल जे हमरा बहनों सबके कपार नाक फोड़ के हॉस्पिटल में भर्ती कर देगा? हाँ? ये तऽ किया नहीं नाक कपार फोड़तै? आँय, अहाँके सब बराती सीन हमारे खत्तर छलका। कथी खच्चर चले यौ? ई खच्चर चले। मुँह वाला जे की कहलकै, दारू लऽ लऽ कऽ, तारी लऽ लऽ कऽ टेंट के पीछे बैठ के जाके पीलक हन। हैं? ओहि घर में घुसल छलै, ओहि देहारी में घुसल छलै, तऽ लोक सब मारतै नहि? अरे तो बियाह शादी में क्या नहीं पीता है? हाँ? बियाह शादी में नहीं खाएगा ये तो पिएगा? पीता है तो का- तौर तरीका से पीता है। हैं? पंडाले में जे वो तो घुसतै, शुक्र पीतै, मनाइए तऽ कि पता नहीं हमको लगता। फोन अभी आया कि हॉस्पिटल में हमारा बहनों बड़का महिला पड़ा है। हाँ? बियाह करने आए थे कि आप जो है दारू पीने आए थे? हैं? दारू पीने आए थे आप? उधर खुशी का दिन था, कर क्या जाइए। बियाह है? अभी आप गप गप कर आपका जाए हैं। सारू तो मेरे जो है बड़का भाई के घर में घुस गया जाके, आए उसमें दारू पी रहा था बैठ के, आए तो मारेगा नहीं लोग? ए, मारेगा खामोश। पंडाल में आग लगा आप देंगे। कौन लिखा है? ए, चुप रहिए, पंडाल में आग लगाइएगा? हाँ, लगा देंगे। ए, क्या पूछ रहे हैं? बेसी लबर लबर करिएगा तो फिर थोपड़ा नहीं देखिए, दीजिएगा। ए, ससुर लगेंगे ये आपका। आए? सुन ले। ये आपके बड़ा नहीं कही, नहीं कही। सिस्टर, गांव का लड़का है ना, मेरे को यहाँ पे टच किया है यहाँ पे। कौन टच कर कर दिया तुमको? तीनों जिससे देखा गांव के एक लड़का। अरे कौन गांव के लड़का टच कर दिया? हाँ? देखिए देखिए क्या क्या हो रहा है, घटना कर कर दिया है हमारे पाहुन पाहुन, ई तऽ जनिते छथिन। खामोश। क्या जानिएगा, क्या जानिएगा आप लोग? देखियौ, एगो दूगो लुच्चा लफंगा भऽ जाइए ने तऽ की भऽ गेलै? पाहुना अरे तो हमारे सिस्टर को टच कर देगा? हाँ? कौन है चोट्टा है जो हमारे सिस्टर का टच किया है? उसको घसीट के लाइए। कनिया कतऽ लगल अब रहिए? तो घसीट देंगे इसको, आँय, कतऽ छोड़ेंगे लगल रहिए? नहीं। निकास बड़ गेल छलै ने। हाँ। लुच्चा लफंगा लफुआ जे चुल्हा यऽ, वएह टच कऽ देलकै यऽ। अरे उसको पकड़ के लाइए, फिर ना टाई का तो सोचे गोली से छाती में मार देंगे, छाती में मार देंगे उसको। भाई, हमरा क्या गोली मारा? हमरा क्या गोली हमारा? आँय, हाँ, आपको अरे आपको नहीं मारेगा। हम गलती किए हैं। जो हमको सिस्टर का छुआ है, हाँ, छेड़ा है। मुझे यहाँ पे तोड़ दे। हाँ, हाँ, तोड़ दे। आँय, आँय, समझे? आँय, समझे? पूरा पंडाल में आग लगा दो। ये ले मार। क्या सुना? क्या बुझे? तो फिर दसा दसा को दबा के आप क्या दशा करिएगा? की बुझे? हमको बल्कि गाय के बल्कि दशा करिएगा। देखिए देखिए मेरे यहाँ के दशा देखिए। अरे ये फीका बराती ये हाल हमको किया है का? तो फटक्का फूटता था तो वो अच्छा कैसे सारा वाला कैसे फटक्का छोड़ा हमको यहाँ एक पड़ा के छूट गया, तखनी से लहर मार रहा है। सिस्टर, अब आइए, इधर आइए, हटिए हटिए यहाँ से। बुझियो, देखै इधर आइए। देखै छियै। बैठिए आप। आ कौन साल के बेटा है कर उसको बचाइए आप। ये बचाइए ये कौन छाड़ा छेड़ देलकै साल के कपार ना फोड़ देंगे खैया। चुल्हबा बुझियो आ दिशा फिर अबे यहाँ गाछी तरफ किया लड़की के लगलिए ओकरा जे घर में हगा दितियै जरलैया काकी के किया नहीं बता पैखाना रूम में जा के हैं हम अभी हम इस तक से फरिया लेते हैं नहीं होगा तो पंडाल का सब लाकर जला के ले राख। मान ले मान देखो टेंशन में नहीं आओ ज्यादा तामस में नहीं आओ अरे कैसे ना तामस करेंगे हाँ? अब की अरे करबै? बहनों सबका कपार ना फोड़ हाँ, बाबू तकर बाद सिस्टर को छेड़ दिया खिसियाओ नहीं खिसियाओ नहीं गुस्सा शांत करो चलो खाना पीना खा लो उहे ना कहै छियै खाना पीना खा हाँ वह खाना खाएंगे खाना यौ कुटुम आइयो बा दाई ये दाई किया छितियलै दाई के छिल के रे बाबू दाई के जा, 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 जा। आइए सिस्टर क्या हो गया क्या हो गया ए की भेलै दाई की भेलै? ये की भेलै? है, की भेलै की भेलै दाई दाई के बार खोलो बाबूजी के दाई बाबूजी ये केवाड़ी खोल गे बाप रे बाप बहन हमरो में पता है क्या हुआ दाई कोनो अनहोनी नहीं भ जाए अनहोनी नहीं भ जाए हमरा तो लगे हां दाई फांसी तो नहीं लगा ललका बाप रे बाप बाबू बाबू तोर पुतो फांसी लगबाया तोरी बहिनी सोच के ले बौआ हमरा किया ठेस लग गेल गला में लागैया हमरा के खोटका लागि गेल हमरा तोरी बहन खटकाने लगले हो भैया अंदर क्या हो रहा है अरे क्या हो कोनो नाच ड्रामा थोड़े हो रहा है क्या हो रहा है तुम्हारे भाभी ने फांसरी लगा रहा है फांसी हाँ हाँ मुझे सेल्फी खींचने में तो बड़ा मजा आ बाप रे जाएगा बाप इहो छोरी बताइए भ गेले भैया हाँ। चलिए ना मुझे गे सेल्फी ओकर खींचने जान में जा बहुत रहल है मजा तू चलिए सेल्फी ले ना। ले भी बाप रे बाप के बार तो खोलू ये बेटी के बेटी के बार खोलू ना ये सहोदरी के सहोदरी के केवाड़ी खोल गे ये आँख फाड़े ये फूल दे गे फूल दाई पूछियो पूछियो की पूछियो भेल? कुछ करके पूछियो की भेल आय किया कहने छियै हाँ हाँ बाजू ना बाजू ना किया काने छी कनिया बाजू ना की भेल क्या हुआ भाभी क्या हुआ घंटा ही साड़ी ने पसंद भेल बाजू ना बाजू ना दाई बाजू ना की भेल बाजन दाई बाजन की भेलो की दिक्कत हौ बाबू माय के याद आवे चले बाप रे बाप या या डंडा ला डंडा कपार फोड़ दे कपार फोड़ दे आई बुझियो त भर थरिया दालि भात तरकारी खा लेलकै भिनसर तऽ कोच लेलकै हन आँय आ अखनी श्याह घर जाइत कहलिया जे कहै हमरा मायके याद अबैया बुझियौ तऽ 30 साल मरला ओहि बेचारीके भऽ गेलै जाइए जनम नहि तहिए खा गेलै मायके आ अखनी याद अबैया बौ हमर मरला करे जा कर फटैये करे जा कर फटैये भगना बिलार जका किया मुँह चिरै छी चुप रहू ना मेहमान हंसा बने चुप नाव हंसा दै करबात नाव अरे हंसा कानने के एगो तुक होता है ऐसे तुक नहीं रहता है कि हाँ को के ऐसे करता है हाँ, हाँ, बता भ गेला तू आ, तू किया काने चाह जा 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 हाँ, तू कनिया कनिया गाने जितिया बुझा बुझ हाँ हाँ तो तू किया कानबा उ काने काने दाग ना उ तो बाप रे बाप सब खेलरा में से खेलरा सब एतै पहुँच गेल अतै सब खेलरा सब पहुँच गेल बुझियौ तऽ बेटी हमर कोन है करे जाय समझी के कथी ला फटे है का ऐ अरे की भऽ गेलै की गुंदन गुंदन में छी अहाँ सब आँय? बाबूजी ये सब बात छोड़ थोन खाना पीना लेहमान के खिएबै ना ए, खेला करी कहीं के तन कन्नाई बंद करू बड़ी नेप चुबै है क्या चलू लेहमान के खाना खिएबै छियै जल्दी लोर पोछ लोर पोछ जल्दी खानी पाओ अरे ये गला बीत जल्दी सन करवाओ ना जल्दी घोर बाहर कऽ के हम सब जाब हां ओ ओते ओते पंडाल में पंडाल में चल कनिया ठीक है कनिया ठीक है हमहू जे सालन खाना खाए ला बाप रे बा एक बेर खेलिए बीच छले उसा कर साइला खाना खेबे किया बाप रे छर बाप। पटियाला है साइजरा खाना खेला चलो खाना लगा हमरा भूखा का छोड़ दे यहाँ का हैं लुकाओ पता लिया पता लिया समझी बाबूजी हाँ ई ले रखो रखो कनिया रखो हां पास लाबै छै आरो हाँ लाइए अरे लाइए ना रौदा में बैसा दिया आप लोग तो हाँ? खाली मुंह ताकते तो हैं हमरा पर किया यहाँ बिगड़े छी हम किया जाए जाने रौद लग रहा है पहले चलियो ने कनी गौर के देखे छियै केहन छै गौर चलिए सब अच्छा अच्छा बढ़िया बढ़िया। देखू देखू आओ ना चलो बैठू त चल बाबूजी कनी साइड होथुन त आथुन काकी आथुन ना किया फड़कै छी कहियो खेने नहि छी है, हम खाए नहीं है आय, खाना बंद करो सालो सुनो गारी खाना बंद करो बरतिया के बहिनी छिनार घूमे शहर बाजार, बरतिया के बहिनी छिनार घूमे शहर बाजार, रखे दस दस गो यार खाना पहिनला। कनी सुनला हरे समधी सब जइहा, कनी सुनला, है, है, कनी आप- सुनला साले समधी तब ए, छोड़ जइहा, छाड़ के कनी चल जाइए। सुनला गाली दीजिएगा। समधिया के कन्या छिनार घूमे, बरतिया के कन्या छिनार घूमे शहर बाजार, रखे दस दस गो यार, कनी सुनला, कनी सुनला साले समधी तब जइहा, है, कनी सुनला। ऐसे जो गाली देते हैं सो जब पत्ता उठाएंगे फेंक फेंक चलो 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 फेंक देंगे। एक दिन गाली देता है। अरे बुरा काहे न मानेंगे, एक बार मेरा बहन के छेड़ दिया लड़का लोग, हाँ, अभी गाली दे रहा है बहन के ऐसा ऐसा। हाँ, तऽ बियाह करायल जाइ छै तऽ गारि सुनबे करै छै। मजाक करता है, अपना बहिन मजाक के छोड़ दियौ हमर दियोर ला। एकटा हमर दियोर छै। हाँ, ओकरा छोड़ दियौ। सलमान खान छै। अहाँके बहिन तऽ कैटरीना कैफ लागि रहल। बैठ, छोड़ दियौ। बात करते हैं। मेरा बहन यहाँ नहीं रहता है बिहार में। तऽ कहाँ रहता है? या समझी उठा अरे ना मेरा भाई, भाई। बहन रहता है अहाँ बम्बई कथी से। ला बात पर ध्यान दऽ रहलियै रहता है ना दिल्ली में। हाँ, बुझियौ। करता हाय, है हाय, खाओ। आपके देवर जी के मेरा बहन अच्छा पसंद गहना करेगा। जेवर में की लेलक हन? आयल हन तऽ हाई फाई मॉडल सब। आ गहना जेवर में की लेलक हन? कुछो नहीं, एगो खाली नाक के छोटका टा के छक। बुझियौ ने, कहै नै छै कि हाथिया हाथिया सोर कैले गदहो न ले अइले रे समधी भरुआ, तू तऽ गाँव हँसैले रे समधी भरुआ। अरे टिकवा टिकवा सोर कैले नथिया न ले अइले रे समधी भरुआ, तू तऽ गाँव हँसैले रे समधी भरुआ। तू हथिया हथिया सोर कैले गदहो न ले अइले रे दुल्हा, साला साला गौआ घिनौले रे दुल्हा, साला साला गौआ घिनौले रे है, दुल्हा साला। आपके गांव का आदमी सब अच्छा है? काहे नहीं अच्छा है? सब एक करे छुछुन्नर है, सब छुछुन्नर है। है, हमको सिखा रहा है। छुछुनर है। क्या छुछुनर है यार, क्या छुछुनर है? यौ यौ न माने बात किया खाओ या करै छी? दुल्हा खूब मोटाओ या दुल्हा, खूब खाओ या दुल्हा खूब मोटाओ या दुल्हा, अपन चटकल चटकल गाल के फुलाओ या दुल्हा, अपन चटकल चटकल गाल के फुलाओ या दुल्हा। है, हमर चटकल गाल है। नहीं ना, बड फुलल या तो। खा पर ध्यान दियौ, खा पर ध्यान दियौ। पूछत भैया दुबर छकिया, अहाँके बहिनी पूछत भैया दुबर छिकिया, अपन साली हज के नाम नहीं हंसे आबिया दुल्हा, अपन सारा हज के नाम नहीं हंसे आबिया दुल्हा, अपन चटकल चटकल गाल के फुलाओ यो दुल्हा, अपन ए, ऐसे तंग करिएगा तो हम छोड़ छाड़ के भाग जाएंगे खजी। अच्छा अच्छा, नहीं तंग करे। यौ पाहुन खाउ न यौ, कथी ला यहाँ जे टंका खेने छी? आ ताहिमे की देखियौ ने कते शौक से बहिन के लऽ के एलै हन, मॉडल सेक्सी के लऽ। फिर देखो। अरे हमरा तऽ बुझाय दुल्हा मटुअर बपटुअर है, बुझलियै? सही बात कहै छी। है, है, हम मटुअर है। अच्छा अच्छा, नहीं छी बाप टोर, नहीं छी बाप, सामने में ये खाओ। आइयो रहरी के तीन गो पत्ता, रहरी के तीन गो पत्ता, तीनों का चनार है, तीनों का चनार है, दुल्हा के तीन गो बहिन तीनों छै छिनार रे, दुल्हा के तीन गो बहिन बहे छै छिनार रे। एगो छै जया बल दुबल, एगो छै जया बल दुबल, एसर बाहर खाल रे, दोसर बाहर खाल रे, एगो अपन भैया साथे दुल्हा खोजेला तैयार रे। नहीं खाएंगे, नहीं खाएंगे, हो गया भाई, भाई, हम नहीं खाएंगे, हम नहीं खाएंगे आप। कहलिए अगर बहिन अल्लाह ही खाएंगे, कहे नहीं खाओ। दाइ दाइ, बैठू बैठू बैठू। चलो चलो, मेरा बहन के इतने बड़का बेइज्जती। जा, जा, जा। अरे भैया तो बहन सिस्टर आ जाइए। बैठू बैठू, अंते अहिना गाड़ी पड़ल जाइ छी बात शादी में, किया बुरा मान लै छी? डिस्टर्ब क्यों करे आप लोग? अहाँ खाओ ना, अहाँ गाड़ी चलाओ, हम सब मुंह चलाबै छी। कथी बाजै छै अपना सबके? बात करता है। इसको अपना गांव का भाषा नहीं आता है। किया नहीं सिखा देलियै? किया नहीं सिखा दै छियै? घर वाली एकरे बना ली तऽ किला हमर ननद बियाह के लिए। हट, अब बनिएगा, अब बनिएगा। बनब हमर चलिए साला साहब के छोड़िए हमर हमरा। दुल्हा नहीं है से। खोने कहै छियै कि हमर बहिन बम्बई में रहै, खोने कहलियै फ्रांस में रहै है, बेंग चीरै है ओतऽ पर, ओ ओकर जे अथी ट्रेनिंग करै है बेंग चीरे के। अरे बम्बई में वहाँ से ट्रांसफर हो गया ना। जे बहिन नहि छै, लागे छै स्टेज पर के कोई छौड़ी के उठा के हाँ हाँ, स्टेज पर का छै, डॉक्टर पढ़ाई पढ़ रहल छी तोहर, तें ने बैंक सबके चीज चीज के देखै छै। बेंग सबके चिर चिर के देखै छै। हयो हमरा गाँव में ने पानी जे होइ छै तऽ बड़का बड़का बेंग रहै छै। कुचियाइत रहै है। रखने छियै पकड़ के। काकू करैत रहै है। की भऽ जेतै, आब तऽ भऽ गेलै। आ वएह बैंक के तरुआ उल्टा कऽ देबै हमर माँ के खाय ला, बुझियौ। सबके बुढ़बक हम हाँ, नहि नहि, कथी भऽ गेलै? ओहि लए अहाँके बहिन बैंक के चीर देत, ओहि के उल्टा कऽ अहाँके दऽ देब, भऽ गेलै। कहै नहि छै अपना सबके जे कि आबा हो पाहुन दूर से आ बेंग देबा तर के खइया सब। हाँ। बुझिए बुझिए। और नहीं देखी किया गाँव में तिलकोर का आछन है क्या? तिलकोर का पता नहीं है? कथी के तिलकोर कहै छै यो पाहुन? जा। बुझिए। तिलकोर तिलकोर नहि बुझै तरुआ छियै? खेतै। हइये कलिया, हम तऽ ओकरा ठकै छियै। आ समधी के नहि देखियौ कते भूख लागल छै, लागै छै अब खाय बाबूजी लए नहि। और भात दिए। समधी के ना भऽ गेलै। भऽ गेलै। हाँ ये बुची, अहाँके दी की अपना सब आब आ चाची दियौ समधी के एगो रसगुर काटि दियौ ताकि हाँ लगतै करकटा कऽ। कटा के लगतै। देथिन, हम धरे। दियौ दियौ एकदम साइड। देथुन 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 ना। हमरा गाड़ि देब तऽ एगो हमरा चुम्मा दऽ देब। समझी बरुआ है कभी। तऽ हमरा गाड़ि देबै, हम कहली तऽ लागल बा। हाँ हाँ हाँ, बाबू दाब के बाप मार के पटका की तीन यहाँ पे बेटी है। ले लिया के हाँ जीते। तऽ एक बित्ता के आब चुम्मा के हाय छड़न। हाय समझी, हाय बेसुकर बात अहाँ खियबै छै यौ, हाय ई कोन बात भेल? हमरा तऽ ये बस पूरा कहम नहि दियै। मोछ जे जे नहि या से हमरा सबके लड़ मोछ बलर वाला बजै चाही। छी, हाँ, काला अगर बलर मोछ बजै। वाला हम मंगाया मोछ वाला, हम मंगाया मोछ वाला। निमछिया काहे आया रे, निमछिया काहे आया रे, मारो साले को जूते जूते सारा गांव घिनाया रे, मारो साले को जूते जूते सारा गांव घिनाया रे। हम मंगाया कोट वाला, हम ओ बउआ, छोड़ के चल। कोट वाला, धोतिया काहे आया रे, धोतिया काहे आया रे, मारो साले को चपले चपले सारा गांव घिनाया रे, मारो साले को चपले चपले सारा गांव घिनाया रे। लग जे कटकटा का मिर्चाई जी का, नुनिया मिर्चाई जी का। घिनाया गांव में हम बियाह कर दी है। अच्छा। आ हमको पता है घिनो ना। कहै छै हमर जे गांव छै जे स्वर्गो से बुझै छियै सुंदर छै, आ जे एहि गांव में आ जाइ छै जे केहनो दुल्हा सब जे रहै छै खराब तऽ सुधरि जाइ छै। कहलियै कि नहि? बुझला? अच्छा बढ़िया, अच्छा बढ़िया। अरे देखबे की है। समझ नहीं समझ। नहीं, भऽ गेलै। अच्छा, भात दो, भात दो। हे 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 हे। अरे कनिया, सबसे बड़ा की बात छै कि अपना गांव के जे भात छै उ जल्दी ही सूट आ करे। देखियौ ने, पत्ता चटि गेलै। चट के खाय छै। पत्ता चटि गेलै, देखियौ ने। बुझियौ ने। पकड़ले लगा। है, एक बार तो रात में कोई पूछबे नहीं किया खाने के लिए। जे रोका भूखल रहते त की करते? ए ई वाला रात में गाड़ी पूछल पर कोई? नाक लेल बभना वाला। बकलेल बबना, बकलेल बबना, एक रत्ती दहिला करैया खखना, अकल दूर समधी, दूर दूर समधी। समधी के देखियौ ने, कहियो पत्ता चाटि जाओ, पत्तो चाटि जाओ, चाटि लिअ। अली मुँह तऽ अहाँके अच्छा चाटू। बढ़िया। मथुरा के चाटू। बुझी भात दो। आइए। बस बस। समधी जे या बड़ी बिखान बिखान के बात बोले, एकरा छोड़े के नहीं छै। आ जते जे पत्ता सब छै एकरा कनिया ला बान्हि। हम पत्ता सब उठा कऽ बान्हि देबै, बाबूजी लऽ जेथिन माय लए। समधी के बुझाय छै जे लंदन में एगो बेटी पढ़ के एलै। हाँ। अरे हाथ धोने के लिए कहाँ पे जाए? कहाँ पे जाए? हमरा सर पर धोलू ना। दियौ दियौ बाल्टी, नीचा में, नीचा में पानि दियौ। आ लिअ पानी, चल आओ आओ, साइड में आओ। आओ आओ, बगल में आओ, बगल में। बहिनी हुआ अच्छा। अरे अहाँ बहिन के पेट नहीं भरल या, खाइ दियौ जते खाइ तते। बुझियौ। खाओ बुच्ची, खाओ अहाँ, नहीं मना नहीं छै। आ बड़ाई कते कि हम लंदन में पढ़बै छै। खा के तो औकात नहि जे पत्ता बेटी चाटि रहलन ए, ए, पत्ता पर छोड़ना नहीं चाहिए। पढ़ाबै छै कहै नहि छै बड़ा। डाउ डाउ खा रहल जेना बुझाइ में आप खाइ लाइन दै छै। ऐसे खा रहल है, देखे ने छियै? देखिए से लागे। अरे पत्ता पर छोड़ना नहीं चाहिए एको गो आम दाना। अरे भूख लागल है, साफ साफ कहियो ना कि हमरा आर दऽ दिअ, आर दऽ देब। सुनू ने, और लऽ लिअ, नहि तऽ पापड़ आर बान्हि लिअ ने। उनके बर्बाद करे हम, उनके बर्बाद करे। बाढ़ि दै छी, लऽ जाउ बहिन के, रास्ता में भूख लागि जायत। चलिए। भैया, पानी, हाँ। इन लोग के बात छोड़ो, चलो। हाँ चलो। ई की कहै चलो छै? नहीं नहीं को खाना है। की कहै छै भैया, छोड़ो। इस सब के खाने हाँ, तो पकड़ के धो खिलाने का औकात नहीं है। पकड़ के धऽ लिअ बहिन। खिलाने का औकात नहीं है। ये सब क्या लेथुन खिलाएगी बाबूजी, अपने लेथुन। लोग के? पानी लेथुन, लेथुन, लिअ बुच्ची, हाथ धो लिअ। लाइए। हाथ धो। लाइए। हाँ हाँ, दऽ रहल जल्दी छी, दऽ विदाई रहल के छी। तैयारी करिए। कैला धर फरियाल छी, कैला धर फरियाल छी? बहिन साथे में कोई लऽ के भागल नहीं जाइए। ये लो। कल पानी दीजिए। हटिए। अच्छा अच्छा, लूल बा पानी। हाँ हटिए, चलिए जल्दी सन विदाई के तैयारी करिए। हाँ हाँ। आइए। ओ सिस्टर। ओ रुको भैया, जा रही है। अरे गाँव चक्का गाँव है, जल्दी से नहीं ये छोड़ा सब दे, ये इधर आधर कर देता है। पूछेंगे कहाँ? आपकी साड़ी में ही पोज देते हैं। मेरी सा आपका साड़ी में ही पोज देते ये भौजी। ए, चलो। बहिन के जे छै हाथ पकड़े के राखब, नहीं तऽ हमर गांव के जेहन जे छै ना, जे बहिन के गायब कऽ दे पतो नहीं दिने चलत। देखल। ए, गैप तो हम आपको कर देंगे, क्या समझते हैं? हाइट पर नहीं जाइए, हाइट पर। अच्छा उठो दिया। आपको पता नहीं होगा, मिर्चाई छोटके रहता है लेकिन खाता है तो मुंह को भकभका देता है। अच्छा हमें देख, देखियो देखियो देखियो, हमरा साड़ी में अपना बहन के पेंट में जाके पूछू ना, जाओ। हट। जाओ ना। आइए। जल्दी विदाई के तैयारी करिए। आइए दुल्हा, अहाँ के गांव में कपड़ा के अच्छा भऽ गेल छै जेकरा काटि के पहिरा दियौ। हां। केकरा? ए बहिन के। अरे वो फैशन है, फैशन है। हाँ। दाइ गे दाइ, केहन फैशन छै गे दाइ? अरे गठबंधन कहाँ हुआ? अरे लाओ ना। करिए गठबंधन। ये दीदी। ला धरे छी। आओ ना। बाबू। हाँ। सामान सबके लोड करवा दी है पिकअप पर, लोड करवा ए जल्दी। बोलेरो कहाँ लागल है? कतऽ रोड है? पर है। रोड पर लागल है। रोड पर रोने से पैदले जेते हैं दूर। पैदल कर लिया तो क्या करेंगे? चलिए, झूठो बाजे। ए चल। पांच पांच गो बलोरो रात में आया था, पांच पांच गो। गीत दियो, गीत दियो, गीत दियो सुन सुन के। अरे है ना, रोड पे लगा है। अच्छा चल। राजा जनक जी के एक बेटी सीता से, एक बेटी सीता से हो के सूर जाए। अरे राजा जनक जी के एक बेटी सीता से, एक बेटी बुझियो, अरे मेरा घर बेचाएगा दाई। बेटी गे बेटी, आहा। बाबूजी, चुप हो जाथुन ना। यो बेटी जे कहै छै जे घर के लक्ष्मी होइ छै, आ लक्ष्मी के जे घर में रहै छै, बाप के कते टाइम टेबुल सब चीज। अहाँ लग रह सब दिन बेटी। नहि कनी तऽ दुनिया के रीत छै। सासुर जाइ है। बुझलखिन? दाइ नहि कानू, नहि कानू। ई तऽ दुनिया के रीत छै। बचपन में मैं तोहर मारिए गेलौ। तू क्या कहने छी बौआ? बाबू, बाबू, हमर बहू काने ये, हमरा करेज फाटल ये। नहि कानू। नमहान, किया कानै छी अहाँ? अरे, हमर बहू जे काने ये, तै के लए के हमरो करेज फाटल बुझियो। ये सरोजनी, ये सरोजनी, जा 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 जा। ये सरोजनी, ये सरोजनी। बुझियो। हमरा पिता के देखो, हाय हाय, भागा भागली, हाय हाय। बुझे सारा पुता के फेर बात के धोलल के। केहन छी अहाँ ये? करेज दू देल फाटि गेल, तै के चलते बर्दाश्त नहीं भेल। बेटियों के दे। तें कहलिए कोई सहारा रह के चाही काने ला। पाहुन, अच्छा कनलो तऽ बड़ नीक, करेज फट्टू लागे छै नमहान। दाइ के बढ़िया से रखबो, राखब। शिकायत नहि मिलबाक चाही। अच्छा, कोनो शिकायत नहीं गलतियो मिलत। होतै तऽ अहाँ घर वाला छी। कोनो शिकायत नहीं मिलत अहाँ सबके। अच्छा, चलू बैठू। ठीक है। कहियो कोनो समाज में अथी हो आ चिकन से न रखबै तऽ बान्हि कऽ अहाँके पीटब अहिना। बाबू। हाँ। जाओ एक दर्जी साहब बंद करू। हँ। जबकि माफ करबै। हम सब बड़ गारि पड़लियै। सरकार। हे ये, अहाँ रहि नहि जैतौ, अहाँ रहि जैतौ ने। हे हे। जाओ जाओ। हाँ हाँ, निके जी का जाओ। पहुँच के फोन कर। बाय बाय। फोन कर देब, जाओ। फोन कर देब लोग। जाओ जाओ जाओ। बुझियो, लम्हान के ना कोने लगल कहलकै से दूगो छीटे ला बच्चा। भूल गेलै नहि। चलो, आइ जे बेटी के विवाह शादी कऽ कऽ जे है, बुझियौ जे निफिक्र भऽ गेलहुँ। नहि तऽ जब तक बेटी कुमारि रहे, बुझियौ माय बाप के जे है माथा पर के बोझे रहै। सही कहै छथिन। अच्छा चलथिन, शुभ शुभ के माथ मौरी चढ़ि गेलै आ विदागरी भऽ टेंशन गेलै, फ्री हँ। भऽ गेलन। बिदागरियो भऽ गेलै, आब नीके सुखे। नीके सुखे।